फटफटिया परूर एकरा भरि पाजा के पकड़ आ हमरा जे है साथो में सुतबे 70 से इनकार करत रह कि नहीं अहाँ नहीं निक लगै छी आगे टिकबा गढ़लियै सेहोरे हमाते जाले, सेहोरे हमाते जाले, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजा बैरे छोटी नाना दीप सजनमा कैसे तेजा बैरे छोटी नाना दी हमार जियरा डोलै रे छोटी नाना दी बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजा बैरे छोटी नाना दी नथिया गढ़लियै सेहोरे हम तेजली, सेहोरे हम तेजबै सजनमा कैसे, सजनमा कैसे तेजा बैरे छोटी नाना दी। बाप रे बा, कते देर भऽ गेलै। देखै छियै फोन कऽ कऽ कहै छलै यो अबै, अभी तक ला नहि अलै हँ। हेलो। हाँ। अहाँ कहाँ रहि गेली? अहाँ आउ ने, देखै छियै अभी कोई कतऽ लोक नहि है। हैया हैया, बस बस आबि रहल छी, हैया बदरा गाछी लग छी। दूर जाउ, अहाँ तऽ कहियो टाइम पर नहि पहुँचैत रहै छी। हैया बस आ गेल छी, अहाँ कतऽ छियै? ये हो भूथी गाछी जे नहीं है, हाँ। उहे रास्ता धऽ कऽ कटि जाउ ने, अपने खेत के एरिया पर छी। अच्छा ठीक छै ठीक छै, हैया बस आ गेली, 2 मिनट में आ गेली। ये जल्दी आउ ने ये। ठीक है ठीक है, बस बस ये तुरंत आ रहल छी। ठीक है रख दू। अबिते होतै, सब दिन हमरा से पीछे पहुँचैत रहै छै। देखी हम कहै छियै कि जो कनिका लेट होतै कि हमर मर्दाबा खोजते खोजते पहुँच जाइ छै। एहि तऽ बाते नहि समझैत रहै छै, एकरा चलते हम एते सैत सवेर कबैत रहै छी। घास ला सेहो नहि आबै है, घास देखी तऽ कते सब अथी भऽ गेल है आ खेतीमे के घास गे गे के छियै भगवान छी गे माय गे माय। बताउ। हमरा तऽ डर से देह कथी? अथी हालत खराब भऽ गेलै। कथी हम लए? कहली कि कोन मर्दाबा जाके पकड़ लेलकै हमरा। हे अहाँ जखनी के पकड़त, अहाँ फोन के लिए हमरा तऽ की हेतै? अच्छा सुनू ना, हाँ। कहलियै कि हाँ। जी अहाँ एते लेट के कला से दिन कबैत रहै छी? हम सोचै छली कि अहाँ एक एक बेर पहिले घुसि जेबै तकर बाद हम आयब, इएह दुआरे। कोई देखलक रास्ता पर नहीं ना? कोई नहीं कोई नहीं। अच्छा ठीक है, नीचे होकर बैठू, हम ऊपर में रहबै त कहते कि लोग घास कटै छै। अहाँ जे ऊपर अथी जे पीर बाबा जाके बैठ से गेलियै या लोग देखते की हम नहीं देखेबै। नहीं देखते। आ ये हम आके कहले रही 500 रुपया लका वाला से ले लिए? हां ले लिए ना। ले ली। अच्छा ठीक है, जाय बेरा दऽ देब। आ कहलियै कि हाँ। एगो बड़ नीक एगो पायल चलल है नैका वाला पतरका में से। देखै छियै बेर चित्त डिप्टी मिलने सब पैसा रखने छियै। गे my गे my. हां रखू न, ओइसे टेंशन। हां आ ये हम अहाँके पाने से कहली रहा तऽ बुझाइ छै 5000 पूरा कऽ लेलियै एहि बेर जते डिप्टी में मिलल सब पैसा रखने छियै ओरिया के। देखू हाँ। तै न कहै छै हाँ। कि एते देवे लेवे वाला जगह मिल जतै, जब अहाँ तऽ हमर किस्मते में नहि रही। छोड़ू ना, किस्मत में नहीं छलै तैसे कि ओकरा छोड़ू अहाँ घर वाला के, हमरा खाली लाइक करू। उहे ना, एते देवे लेवे वाला एते ख्याल रखे वाला अहाँ छेबे छी तऽ ओ घर वाला के बज्जर खसै चाहे कुछ होय, मर्दाबा से हम बोलैत रहै छियै से अच्छा। अपने बैत रहै छै अगर टोके 10 बेर टोकलक तऽ एक बेर बोलली, अहाँ छेबे छी तऽ ओकरा हमरा कोन जरूरी। हाँ चलिए तब ठीक है, मस्त है। सुनो ना, हाँ। कहले कि सिनेमा हॉल में एगो सिनेमा कोनो लागल है। चलू ना, अखनी खेसरिया के एक नंबर पारिवारिक लगल है। फिल्म हाँ, लागल है हाँ, हाँ, भोजपुरी। हाँ, हाँ, ये एक तो यार नंबर। के हम तो सब दिन से भोजपुरिये देखै छलियै। हाँ, तो चलू ना तब देखाब अहाँ के। आइ केना जायब, साँझ में निकलब बुझली ना। आ हम मर्दाबा के कहबै कि घर गाँव में कोनो पूजा पाठ होइ छै ताहिमे जाइ छियौ। हाँ। आ तेकर बाद होतै कि शिव चर्चा के बहाना चलि जेबै आ भरि रात रहबै मौज मस्ती। कोनो रेस्टोरेंट कहै छै हाँ, ताहिमे हाँ। खाना खाइ छै। दलान रेस्टोरेंट, दलान। हाँ। ओ हाँ, ओहिमे कैसन काम चिकन चिकन अथी सब होइ छै। ए पूछू मत, जेबै ने तऽ खाली देखबै अहाँके दिल खुश भऽ जायत, की बुझलियै? चलू ना, हम आइ भरि पेट खाना खा लेबै आ फिल्म तिलिम देख कऽ। आ कथी कहै छै मॉल में कपड़ा उपड़ा होइ छै? सब मॉल, मॉल, ओ, मॉल। हाँ, वही, वही में। एक नंबर पूरा। चलबै तऽ अहाँके दरभंगा घुमा देब, पूरा दलान बाप रे, रिसोर्ट देखते सब। ई हमर तऽ किस्मत तेज रहे जहाँ सन हमरा अथी लोभर मिलल तऽ ये। की भऽ गेलै? हाँ लवर, लवर, लोभर नहि, लवर। लव, हाँ। लवर, हाँ। देखे हम पढ़ल लिखल नहि ने छियै तैयो कनिका गड़बड़ा जाइ छै। अहाँ भौजी अहाँ एते सुन्दर छियै ने कि की बताउ, अहाँके कोई नहि कहत कि नहि पढ़ल। हम कहबै ना जेना हम हाँ से तऽ हम अपना तऽ एते नहि तेज छियै कि चारि गाँव के मौगी बैठ जेतै तकरा तऽ हम अकेले देख देख लेबै लेबै हम देखियौ एहि सब कुछ सकलो पर डिपेंड पड़े अहाँ एते एते सुन्दर छियै अहाँ पढ़ल नहि छियै तऽ लोक कहत कि नहि पढ़ल है हम एते माने खराब छियै आ हम जो कभी लोकके पढ़ल छियै तऽ लोक हमरा पर विश्वास तऽ नहि सुनू करत। ना जाउ अहाँ तैयारी होकर रहू ग हम घास उस कसने अबै छी सुन हम तऽ तैयारी छै लेकिन एगो बात कहै छी की कहू कहू ना कथी ला शरमाइ छी देख तऽ दुनू के दिल मिलल है तब कथी में बोले में कथी ला अहाँके हिचकिचाहट होइया हम सोचै छी कि जान छी कि हमरो आहे नहि एते सुन्दर कन्या रही तऽ बाप रे बाप। सैठ के देखी तऽ बुझलियै तै सैठ के की बतियेती जब बड़ एक नीक साथ छी। रहती जब हम एते सुन्दर छेबे छी तऽ कला दोसर छोरी मौगी के बारे में सोचैत रहै छी अहाँ जाउ हम तऽ सोचबे हमर करै मन छी दिल तोड़ दै छी नहि नहि हम सोच कि अहाँ एहन मिल जेतै तऽ हमर किस्मते चमकि जेतै अहाँ मिलल छी से नहि भेल हाँ हाँ तऽ अहाँ मिल लेकिन अहाँ पता ना परमानेंट नहि छियै तेँ से हमरा मोन होइत रहै कि परमानेंट होइके की चाही भऽ गेलै यौ मर्दाबा के तऽ हम नाम लाना साय मानै छियै आ बाकी तऽ अहीं से हमरा दिल में लागल है चलू हम अहाँके एगो गाना सुनाउ सुनाउ ना अहाँ तऽ बाप रे गाबैत रहै छी तऽ बुझाइत रहै छै कि जेना सिंगर सब फेल भऽ गेलै हाँ तऽ हम गाबै छी कहै छी सुनियौ हाँ पूर्व हवा किया जोर बहै छै एना किया ठोर फटै छै उपाय कोनो बताबू ने सुनू ये नमकी भौजी हमरा कोनो जोगार लगाबू ने सुनू ये नमकी भौजी हमरो नो जोगार उगार के बारे में सोचियो ना सोचबे नहीं करू। अहाँ जे छी ना हमरा लग रहै छी तऽ दिल में अहाँ के छोड़ी दोसरे छोड़ी मोगी पर जाइत हमरा रहैया। दोसरा छोरी पर हम सोच कि अहीं नहीं तऽ अहाँ दोसरा के बारे में किया गाना गेलै हमरा पर गा के कनी हमरा बड़ाई कऽ के कहियो तऽ हम के लगै छी अब अहाँ कहै छी भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़ा सच में हम एते सुन्दर छियै बाप, एते सुन्दर छी, के दैया, की के दैया, बताउ? तोय ने हमरा नैहरा में सब छड़ा मर्दा हमरे पीछे रहै छलैया तब अहाँ कहै छियै जहिया से अहाँके देखली हन तहिया से तऽ हम रोज करे जामा मुक्का मारि के रहै छी कि भगवान हमरा अच्छा से चल भगवान सुन लेलक जे हम अहीं के संपत्ति से अहाँ कैला टेंशन करै छी जाउ हाँ तऽ सुनू ना हम तऽ बुझलियै कि छियै लेकिन हमरा कनि परमानेंट जे भऽ जेतै ना तऽ बुझलियै दिन राति जे अहाँके आब साथ कनि दिन रुकबो तऽ करियौ कनि बुझे समझे दियौ कोनो टोटमा खोटमा करे दियौ हमरा मर्दाबा से टंटा मंटा करे दियौ तऽ मर्दाबा के साइड करे तब ने हम अहाँके होबै हाँ हाँ कोनो देखियौ ने एक दू साल के दू तीन महीना के बाद देखियौ की कहाँ होइ छै तब डायरेक्ट अहाँ से हम बियाह कऽ अच्छा लेबै ठीक है ठीक है कोनो न कोनो अहाँ टेंटा मेटा लगाबिते रहू हाँ बुझलियै हाँ। तऽ की बताउ अहाँके देखली बाप तहिया से रे हमरा बाप ई तऽ लगै कि मंगला के मौगी है आ गए उ छोरा तऽ लगै कि फुलचनमा छोरा है कन बाप रे बाप मौगी जे करत रे बड़ा जे करतौ ये हमरा ऐसन पता बरती मौगी तऽ कोई हइए नहि है हम कोनो ओहन छी आ देखी ना आरी पर कोनो छोरा संगे नैन मोटा काके रोले जाइत छै मंगला बुआ के कहै ला बाप रे बाप लगे छै बुझलियै की बताउ हम केना केना रहै छी से हम नहि बुझै छी ई हमरो अहाँके बड याद अबैत रहै बुझली हम अपना सैया के मुंह देखैत रहै छी तऽ ओहिमे अहाँके मुंह अबैत रहै अच्छा एना बात है कते बेर तऽ हम अपना मर्दाबा के टोकियो देलकै फुलचनमा बुआ मैं की कहै छलै, आगे। के मौगी गे तू कहे हमरा नाम चेंज कऽ के बोलै छै बोल नहीं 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 अहाँके नीक लगै छै ताहि दुआरे हम अहाँके कहि दै छी हमरा नीक लगै छै ताहि बाप रे दुआरे अहाँके से नहि करे वाला तब ना बकरी चराबा कथी सब करते देखै छी देह देह हाथ से वेशभूषा केहन लगै छै मुँह हाँ से तऽ एकदम पूरा देहाती टाइप से है आ देखै छियै भौजी हम धीरे धीरे मॉडर्न होके सोचै छियै बुझलियै ठीके कहै छै बुआ ये हमरा हीरो से हाँ। बचपने से पसंद हम ए। अपने चाहै छल कि हमरा हीरो सन के जानै छियै हाँ ओ तऽ है हमरा पास एगो हम एगो पता है एक नंबर एगो अपाची खरीदने छियै गे दैया फटफटिया जे कहै छै हाँ, पता है सबसे रेसिंग बाइक है यहाँ सीधे बैठली तऽ की बार तेज स्पीड में चल जान छै देखी हमेशा 80 से कखनो स्पीड कम नहीं करै छियै ये बौआ 100 हमरा बड मन करैत रहे कि हम खाली पूरा अथी में घूमती मोटरसाइकिल पर बैठल रहे फट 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 उड़ैत रहे हम बैठल रहती अहाँके पकड़ के हाँ पकड़ के बैठल रह एक भिनसर गेलै मौगिया घास करे ले आ कत्ता चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जान पूरा बन खोजलियै कत्तो अरे नहि मंगला बुआ भेटलै। यौ मंगला बुआ एने का छै यौ यौ हम अहाँ अहाँके घरे जाइ छली यौ हमरा घरे हाँ यौ हमरा घरे कथी लए जाइ छी सुनू ना हाँ बोलू ना हमरा बहू के देखलियै हन बाप रे की कहू उएह अहाँके खोजै छली हम एगो कोन दिन छौड़ा संगे नैन टका कुमारी पर करै छल उ तऽ हमहूँ नहि कहै छली जे अहाँके कने वैसन नहि है है केहन बात कहै छी हाँ यौ बाबा खबरदार सबके बात में सबके बारे में अहाँ बाजब तऽ बाजब लेकिन हमरा बहू के बारे में एक लफ्ज भी अहाँ नहि बाजि सकै छी नहि हम नहि बजती रह बुझलियै हमहूँ कहै छली कि जे मंगला बुआ के बहू बड़ चिक्कन है आ हम हमर जे अपना बहू एक नंबर के पतिव्रता नारी है है हमरा जान। सिवा कोनो छोरा मर्दाबा के तरफ नजर उठा के नहि देखै है मुंह नहि देखै है अच्छा आ यौ अहाँके नहि यकीन होय तऽ चलू देखा दै छी हमहूँ नहि यकीन करै अगर ई छली बात सच नहीं हो तऽ देखै छी हंसुआ के पेट में घोपि दे अब ओना हमहूँ अहाँके सीधा बिचेबै छियै हाँ, तऽ चल हाँ चलू देखाउ चलू चलू देखाउ कहाँ पर चलू चलू आब जल्दी आउ अहाँ देखाउ ना हमरा हाँ चलू आब अगर ई देखाबै चलू बात सच नहीं भेलै हाँ, चल देखाबै छी। अहाँके ओते उठा उठा के हाँ बजाउ। चलू चलू पहिले नवका गाड़ी लेलियै हन गाड़ी ले- कोन गाड़ी? मोटरसाइकिल मोटरसाइकिल गे माय के जकरा फटफटिया कहै हाँ, छै हाँ, हाँ, हाँ। गे तैया गे तैया ओहि पर बैठा के अहाँके हाँ। अहाँ बैठाउ हम चलायब अहाँ पीछे से पकड़ब आ केस खोलले रहब आ स्पीड में चलेबै आ एकदम अहाँ ओ हीरोइन के तरह लगबै बुझलियै गे माय एकदम गे माय हीरो गे हीरोइन बौआ हमरा फटफटिया पर बैठे के तऽ बड शौक अहाँ फटफट फटफट फट कऽ के उड़बैत हम त अहाँके भरि पजा के पकड़ने रही। हाँ हाँ, फटफटिया परूर एकरा भरि पाजा के पकड़ आ हमरा जे है साथो में सुतबे 70 से इनकार करत रह कि नहीं अहाँ नहीं निक लगै छी। आगे की करै छी? कथी करै छी? घास करै छी, अहाँ नहीं देखलियै? तू घास करै छी? एक भिनसा निकालही कते घास के छिलता ला, हमर माल डिरिया है घर पर, डिरिया है ला ना, घास कतऽ रखने छी? अहाँ तऽ खाली शक्के करैत रहै छी। बौआ गेल छलै हमरा नहिरा तऽ हमर भौजाई से की बात कहै छलै। हाँ हाँ, ई नहिरा वाला बात होइ छलै जे तोरा फटफटिया पर घुमा के उड़ेबो। नहीं नहीं, से के छोड़ के तू एकरा संगे तू फटफटिया पर उड़बिही? नहीं। ये हमरा ने शौक है गे हैं नहीं। फटफटिया नहीं है तऽ की हम साइकिल पर नहीं उड़ा सकै छियौ? साइकिल पर नहीं घुमा सकै छियौ? देखू, अहाँ गलत सोचै छियै। ई देखल के हम हीरोइन के फिल्म में तऽ उ कहै छलै। हम सब बुझि गेलियौ, तोरा पर हम नहीं विश्वास करै छलियै, लेकिन भौजी हमरा कहलकै कि एना मामा बाबा यौ। एहन दिन एहन राति। सुनू ना, पहिले आ बड़ी खान से नैन टका खूब कहि रहल छल। देखियौ, माय देखियौ। माय, कते झूठ झूठ बोलै छै। अहाँ झूठ बोलै छी। कते बौआ, झूठ अहाँ मुँह बोलै में छै। राखू, हम अहाँके ई नहि चिन्है तऽ छी। ये है लूहा। हाँ। नहीं, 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 सबके बेटी बहू के मुंह तकत रहे, मुंह तक हाँ। काहे करे कुत्ता बिलाई है हैं? भैया, हम सुनो ना हे, आइए तू ई एहन बात नहीं अहाँके कह हम हमरा बड़ी बारे में। बुझै छली जे कते सुन्दर मंगला हमरा तऽ हम छियै कन्या नहीं। है। अहाँके केहन- पैसा हम कोनो खराब केहन भऽ जाए। खराब निकलि गेल कोनो भैया, मुँह बा। हो भैया, हम तोरा एगो बात बतै छियै। हम ना एते सुन्दर काल्हि से होइत खुना हुए गाड़ी केना चलबै करी के छलियै हम तोरा ना। पर लाइन मारे? सुनो ना, काल्हि गाड़ी चलबै छलियै ना, सुनो ना, काल्हि गाड़ी जे चलबै छलियै से एगो लड़की के धक्का लग गेलै। तऽ लड़की कहलकै कि तुम देखता नहीं है, तऽ हम कहलियै कि दूसरा के पराया धन पर हम नहीं देखते हैं। ओहो। हम ये दोसरा मंगला के बउआ, धन पर नहीं देखते। अहाँके बहुत फसाबै है, एहिमे पोलियाबै तोहर है। गलती नहीं, हम एकरे गलती है। गलती है, हाँ, एकरा बने से कहू। एक भिनसा निकलले घास ले त घास निकले ही माल डिरिया रहे, छोरा छोरी से दूध पियला घर पर can रहल है, तू एता ये छोरा माय, संगे। ये, मार, ये हमरा छोड़ दे ये। मारू, ये मारू। हमरा बतिया, ये हमरा बतिया, ये तोरा केना तकलीफ हाँ, एकरा- एकरो मार, तोरा केना तकलीफ एकरो मार, सुनो, तोरा केना तकलीफ हो? तोर बहू हो, सुनो, सुनो ना। तोर बहू हो जे तोरा तकलीफ होइयो। अपना बहू के ससुरार गेली ना, सुनो ना, चल हसुआ। तोर तोर ससुरार के गेली हसुआ ना, घोइप देबो, चल तोर ससुरार तू गेली पहले ना। घर चल आ तकर बाद तोरा कांच एकरा के कच्ची बहू काट समार में के नहीं आ है। बढ़िया से तोरा दगबो। चल चल, जाओ मंगला बउआ, अहाँके तोरा बउआ तऽ बाद नहीं में है। देखबौ। केहन जाइ छै? छौ तोरा बाप के घर पर एते आबै सुन्दर छै से आओ तैयो। पाँच गो समाज एते के सुन्दर लऽ से के छोड़ि के हो हो, घर पर सुनो जाइ हो, छै। हमरा घर पर टपे के कोशिश ए नहीं करियो। टोपे के आबै छौ पाँच गो समाज के जाओ, लऽ के। जाओ, जाओ, जाओ। तब हम बेइज्जती करबो, पंचायत बैठेबो, छोरी मगी के जे तकै छी ही हुल हुल करतै। ओ हम जाओ, दोसरा जाओ। के धन पर नहीं तो नहीं देखे छियै। रेकर फुट्टा हे, कहिना नाम के बियाह कऽ देतौ, एना केना उमतायल छै? कथी बियाह करबै? दोसरा छोरी मौगी के देख के नर मटका करे लगै छी। बुढ़िया, तू नहीं कहली त बियाह एगो आरो? छोड़ न, हमरा तऽ सुन्दर घर अमीर तऽ केना जा मुँह मारल दोसरा पर? हम हम मुँह मारै छलियै? भौजी के नहिरा गेल रहियै तऽ ओकरे एहन नहिरा कहूँ, नहिरा एहन- वाला ओकर भौजाई से मात देने रहै छलै, से कहै छलियै। जे न जाना से चुप हो जाओ। कहने एहन तब कहूँ तोरा शिक्षा भेल है कौ में के बियाह कऽ देत हे, इएह चुप। लगन में। कहने बियाह के कथी करी, कथी करबै? ई अपने जे खराब रहै से दोसरा के कहै खराब। हम ओहि दिन गाड़ी चलबै छलियै से एगो लेडीज के धक्का लागि गेलै, से लेडीज की कहलकै, अरे कोर फुट्टा देखै नहि छही? हम कहलियै कि हम दोसरा लेडीज पर ध्यान नहि दै छियै, ताहि दुआरे धक्का लागि गेल हन। तऽ कह ठीक है बौआ, जा तू के नहीं नहीं, तू यहाँ तहाँ एगो अच्छा लड़का छह जे केकरो पर ध्यान नहीं दै छह, आ ई हमरा पर फरेब जोड़ा है। अहाँ सब देख लेलियै दर्शक बंधु, ई सब कनि ध्यान से हिनकर बात के विवेचना करबै। नमस्कार।